मैथिली के समस्त स्नेही अनुरागी श्रोता का राजीवक नमस्कार। श्रोतागण, साहित्यिक यात्रा का नव कड़ी लऽ कऽ पुनः अहाँ सभक समक्ष आइ उपस्थित भेलहुँ हँ। आजुक जे ई कथा यात्रा छै, एहि कथा यात्राके जे सूत्रधार छथि ओ अपना मैथिली साहित्यके कालजयी रचनाकार श्री हरिमोहन बाबू। श्री हरिमोहन बाबूके पुनः आइ हुनकर जे प्रसिद्ध एकटा रचना छनि खट्टर ककाके तरंग, ओहिमे सँ एकटा अभिनव रचना अहाँ सभक समक्ष आबि रहल छी। इहो रचना जे छै से हिनकर बहुत सुविख्यात रचना छनि। तऽ लेल जाउ आजुक ई रचना। ओहिसँ पहिले एकटा बात कहऽ चाहै छी, जँ केओ गोटा नव छी हमरा एहि चैनलपर, पहिले बेर देख रहल छियै वा सुनि रहल छियै, या पहिलेसँ देख रहल छियै सुनि रहल छियै, सब्सक्राइब नहि केने छियै तऽ सब्सक्राइब कऽ लिअ। सब्सक्राइब केलाके बाद नोटिफिकेशन बेलके ऑन कऽ दियौ। तऽ बेस, लेल जाउ आजुक ई रचना। ई रचना जे छै, एहि रचनाके शीर्षक छियै खट्टर ककाके टटका गप। तऽ ई खट्टर कका हिनकर एकटा चरित्र छथिन, काल्पनिक चरित्र छथिन। हँ, आ हिनकर टटका गप एहि शीर्षक छियै, खट्टर ककाके टटका गप। तऽ बेस, लेल जाउ आजुक ई रचना। एम्हर एक दिन खट्टर ककासँ भेँट भेल छल। खट्टर कका प्रसन्न, हम पुछलियनि जे खट्टर कका प्रसन्न छी? बजला, प्रसन्न की रहब, सन्न छी। अपना देशक हालत देख कऽ सुजला सुफला शस्य श्यामला भूमिके हमरा लोकनि अजला अफला शून्य श्यामला बना देलियनि आ भिक्षा पात्र ने संसारक आगाँ ठाढ़ छी, अन्नंग देही। हम कहलियनि, खट्टर का एना किया भेलै कियो? खट्टर का, हौ, कारण बड़ प्राचीन छै। वैदिके युगसँ हमरा लोकनिके जिह्वा पर दऽ अक्षर बैसल अछि, देही देही देही। पहिने इन्द्र वरुणके गोहराबैत छलियनि, आब अमेरिका रूसके गोहराबै छी। बिना उधारे, बिना उधारे हमरा लोकनिके उद्धार नहि। हम कहलियै, परन्तु उपनिषदक शिक्षा सब जे छै? खट्टर का, हौ, उपनिषदो आयल तऽ वएह अक्षर नेने, द द द। असली अर्थ दया, दान, दमन तऽ कोठीके कान पर चलि गेल, केवल द अक्षर रहि गेल। देखै देखै नहि छहक जे वेद उपनिषद दुहूके अन्तमे कोन अक्षर छै? द। वेद उपनिषद। हम कहलियै, परन्तु अपना देशक तऽ जगतगुरु, अपन देश तऽ जगतगुरु छल यौ कटरका। कटरका, तैँ हम आइ सभके अपन गुरु मंत्र सुना रहल छियनि, श्रद्धा देयम, अश्रद्धा देयम, श्रिया देयम, हिया देयम, भिया देयम, संविद्या देयम। हम कहलियै, खट्टर का, हमरा लोकनि एना याचना करी से तऽ उचित नहि अछि यौ। खट्टर का, हौ, हमरा लोकनिके मंगबामे गौरव बुझि पड़ैत अछि। आदिएसँ भिक्षाक शिक्षा भेटल अछि। की वेदान्ती, की बौद्ध, जे अयला से भिक्षु धर्मके कपारमे सटने अयला। लोक कर्मके तुच्छ बुझि भिक्षाके महत्व देमय लागल। सम्पूर्ण देशमे भिक्षुक वृत्ति पसरि गेल। वएह संस्कार एखन धरि बनल अछि। हम कहलियै, खट्टर कका, एहि कृषि प्रधान देशमे? खट्टर कका, हौ, कृषि प्रधान नहि, ऋषि प्रधान कह। हमरा लोकनि आकाशे दिस तकैत छी। आन आन देशक लोक पतालसँ पानि खींच कऽ पटबैत अछि, तेँ बारहो मास आर्द्रा नक्षत्र बनल रहै छै दोसर दोसर देशमे। हमरा लोकनिके हथिया नहि बरसत तऽ हस्तोद्गेद आशा, मतलब मुँह तक हाथ जायत कि नहि जायत, भोजन भेटत कि नहि भेटत, ताहि पर मे हमसभ रहै छी। हम कहलियनि, खट्टर कका, आइ काल्हि किछु दुबरायल देखै छियौ। खट्टर कका, हौ, मोटायब कथी पर? घृत कोसेटामे रहि गेल, घृत कोसेटामे रहि गेल। नाना प्रकारक व्यंजन आब वर्णमाला टामे भेटैत अछि, तखन ढेकारक स्वर कथी पर बहरत हो, तुही कह? हम कहलियनि, आब तऽ निमंत्रणो उठल जाइत अछि। खट्टर कका, निमंत्रण देत के? कोठी आ कोठावला आब स्वयं कोटाक पाछाँ दौड़ रहल छथि। राशन सुख के राशन खा गेल। जे अनन्य मित्र छलाह ओ अनन्य मित्र भऽ गेला, अपने अन्न बिना हकन्न कनि रहल छथि। हम कहलियनि जे तैँ आब भोजनक स्थान पर पार्टी चलि गेल अछि की? खट्टर, भोजक अर्थ छल भरि पेट, पार्टीके अर्थ भरि प्लेट, अर्थात एक फक्का दालमोट आ एकटा सिंघाड़ा। हौ, ई सिंघाड़ा आबि कऽ सोहारी तरकारीके संहार कऽ देलक। पहिने अरियामे अखाड़ि कऽ एक अरिया मधुर, पहिने अरियामे चरण पखाड़ि कऽ एक अरिया मधुर आगाँमे राखि, एक अढ़ैया मधुर आगूमे राखि देल जाइत छल। आब 2.5 चम्मच चीनी एक चुकड़ीमे दए ऊपरसँ गोमूत्र रङ्गक काढ़ा चुआ दैत अछि। हम कहलियनि, तऽ आब अहाँ आब तऽ सब सबठाम टीए चलै छै। कटरका, हौ, इएह टी तऽ सभक टीक काटि लेलक। पहिने सौजन्यक अर्थ छलैक 18टा बाटी, आब केवल टी टा रहि गेल। आधुनिक सभ्यतामे ठोर दागि दैत छैक भफाइत इन्होर लऽ कऽ। हँ, आचमनी युक्त स्थान पर चाय मने एक पहिने विवाह विवाहमे टाका, पहिने विवाहेमे टाका भेटै छलै, आब भेटै छै टाटा। टी पिया कऽ टाटा कऽ दियौ, अर्थात टिटकारी दऽ दियौ। आइ काल्हिक सभटा बूझह तऽ ट अक्षर पर चलैत अछि, टोस्ट, टी, टर्लिन, ट्रांजिस्टर आओर टाटा। स्वाइत लोक टिटिया रहल अछि एखन। हम कहलियै, वास्तवमे संस्कृति बदलि गेलै। खट्टर का हौ, संस्कृतिके अर्थे बदलि गेलै। संस्कृतिक कार्य माने नाच। एहि हिसाबे संस्कृतिक पंडित महा असंस्कृत छथि। जे बेटी पुतोहु घुंघरू पहिर कऽ नचै छथि, सएह सुसंस्कृता। बेबी लोकनि मायके मम्मी कहै छथिन आ बापके पापा, डैड। ई सब पहिने गारि कहबै कहबै छलै, आब कल्चर कहबै छै। आब चच्चाके चाह पियाके चा चा डांस देखा देतनि। हम कहलियै, खट्टर का, अहाँ तऽ प्राचीनके पहिले धुसैत छलियै, आइ आधुनिक परमे किया लागि गेलियै यौ? खट्टर का हौ, हम की ककरो नामे बही खाता लिख देने छियै? हमर पित्ती मटर झा कहने छै, जय जगदम्बा जय जगदीश, आ जे दे दही चूड़ा तकरे दिस। जकर खेबै तकरे गेबै। जते खेबै तते गेबै, जेहने खेबै तेहने गेबै। तऽ ई हम अपना कक्काके, मटर मटर झाके कक्का जे छलाह, हुनकर वचनके हम केना छोड़ि देबै हौ? ई बात सुनि कऽ हमरा थोड़े बड़ा आश्चर्य लागल। पुछलियनि जे एखन तऽ कठिन समस्या छै यौ। खट्टर का हौ, पहिने लोक फुरा फुराके समस्या करै छल, आब पूर्ति करै छल ओहि समस्याके। आब तऽ घृत, तेल, तण्डुल, जएह वस्तु खोजू सएह समस्या बनि कऽ ठाढ़ भऽ जाइत अछि, हल भेटते नहि अछि। समाधान की करब? समाधान सेहो नहि भऽ सकैत अछि। कनाद बनि कऽ भाव अभावक विवेचन करैत रहू। आब तऽ ठण्डैयो छानब से कठिन अछि। हम कहलियनि, से किया यौ खट्टर काका? खट्टर काका हौ, चीनी पताल चलि गेल, मरीच आकाश ठेक गेल, सेहो मारीच जकाँ छद्म भेष धारण केने। अरनेवाके बिया सङ्ग मिझरल भेल मरीच। मरीचमे अरनेवाके बिया मिझरल रहै छै। बादाममे बहेरा गाँठी मिला दैत अछि। शोधित हरित हरितकी खेनाइ छोड़ि देलहुँ जे कतहु बकरीके भेरारी नहि भेटने हुए। हम कहलियनि, खट्टर का, लोक एना ठकपनी किया करै छै यौ? खट्टर का हौ, पहिने सार सरहोइ जेना ठकै छलै, आब तऽ सब सर्वे सर्वा सर्वे भवन्ति सुखन मे सर्वेके स्थान पर सर्वे बुझह। शंकराचार्यके सारे नहि रहनि, तैँ संसारके ओ आसार कहि गेला हँ। हमरा तऽ चारू कात सारे सार बुझाइत अछि। हम कहलियनि, खट्टर का, अहाँके तऽ सब बातमे परिहासे रहैत अछि, किन्तु ई नाना प्रकारक प्रपञ्च। खट्टर का हौ, वेदान्ती लोकनि तऽ बड्ड प्रयास केलनि जे नाना प्रपञ्चके समाप्त कऽ दी, परन्तु नानाके मेटा देता से किनकर नानाके शक छनि? जाबत पंचक अस्तित्व रहतनि ताबत प्रपंच कोना उठि सकैत अछि? सर्व मिथ्याक भाव या अर्थ रहि गेल अछि जे आइ काल्हि जे वस्तु भेटैत अछि से सब नकली थिक, जे भाषण होइत अछि सबटा फूसि थिक। हम कहलियनि, अहाँके लोकतंत्रमे विश्वास एकर मतलब नहि अछि? बहुमत तऽ मानय पड़त अहाँके। कटरका, हमरा ने लोकमे विश्वास अछि आ ने तंत्रमे। पहिने स्वामीके मत चलै छलैक, आब बहुक मत चलै छै। हँ, पहिने स्वामीके अर्थ चलै छै, आब बहुक मत चलै छै। जेम्हर बेसी हाथ उठल, माथक कोनो मोल नहि। 99 विद्वानसँ 100 मूर्खक मूल्य बेसी। 99 विद्वानसँ 100 मूर्खक मूल्य बेसी छै हौ। एकटा सतीसँ दूटा कुलटाक महत्व अधिक छै। खुदरासँ थोकक भाव बेसी। ई लोकतंत्र भेल वा लोक थोकतंत्र? एकरा तू लोकतंत्र कहबह कि थोकतंत्र कहबह? बुझ जे ई तंत्र दुइएटा मंत्र पर चलैत अछि, वोट और नोट। हम कहलियनि, खट्टर का, अहाँ हँसियो हँसीमे बड़ा गम्भीर बात सब कहि दै छियै यौ। एहि देशक लोक धर्म नीति बिसरि गेल अछि की? खट्टर का हौ, एहि देशमे उपदेशक कमी नहि छैक, किन्तु अर्थे बदलि गेल छैक। हम कहलियनि, से कोना यौ खट्टर का? देख, चरपट पंजारिका लए, अर्थ मन अर्थ भावाय नित्यम। एकर अर्थ ई भेलैक जे भेलैक अछि जे अर्थ मने धन, ओ तकरा प्राप्त करबाक निमित्त जतबा अनर्थ भऽ सकए तकरा भावना नित्य करैत रहू। हम कहलियनि, जावत वित्तोपा तकर बाद ओ कहऽ लगला, यावत वित्तोपार्जन सकत तावत निज परिवारो रखत। पश्चात जर्जर भूते देह वर्ता कोपी न पृच्छति गेहे। एकर तात्पर्य ई जे जावत उपार्जन कऽ सकै छी तावते धरि परिवारमे आदर हैत, पाछाँ जर्जर भेला पर घरमे केओ बातो नहि पूछत। तेँ जतबा टका कमा सकै छी से एखने कमा लिअ, बादमे फेर पछतेबे टा करब। तकर बाद फेर कहऽ लगला, नारी स्तन भर नाभि नाभि निवेशम दृष्ट्वा माया मोहावेशम एतन्यावासम वसादि विकारम मनसि विचाराय बारम बारम भज गोविंदं मदभूते। एकर भावार्थ बुझलक? युवतीक नारी युवती नारीक स्तन देख कऽ पुरुषक मनमे मोहक आवेश आबि जाइत छैक। ओ स्तन मांसक लोहिया मात्र थिक। मायाक एहन लीला जे ओहि मांस पर रोमांस चलैत अछि। तेँ बाल ब्रह्मचारी शंकरक उपदेश छनि जे ओहि गोलाकार मांसपिंड रूपिणी स्तन मंडल पर मोनमे बारम्बार विचार वा ध्यान करैत रहू, जाहिसँ तत्व ज्ञानक आनंद भेटैत रहए। और जे लोकनि मूढ़मति वा मंदबुद्धि होथि से गोविंद के भजौथ। हम कहलियनि, धन्य छी खटर कका, अहाँके तऽ सब बातमे विरोधे सुझैत अछि, उल्टे गंगा बहा दै छियै। खटर कका, हम बहबै छियै हौ? हम बहबै छियै कि आधुनिक महर्षि फ्राइडक चेला लोकनि बहबै छथुन? हुनका लोकनिक सिद्धांत छनि जे चोला छूटए लेकिन चोली नहि छूटए। कदम्बसँ कदीमा धरि सब प्रतीके सुझैत छनि। इन्द्रिय निरोधक स्थानमे गर्भ निरोध करैत छथि। मेन लाइन छोड़िके लूप लाइन धेलनि अछि जे भावी पीढ़ीके कूपमे लऽ जा रहल अछि। हम कहलियनि, वास्तवमे आब तऽ सब बात उनटि रहल छै यौ खट्टर कका। खट्टर कका, ताहिमे तोरा एखनो तक संदेहे बुझाइ छौ? पहिने पुत्र जन्मक उत्सव होइत छलै, आब जन्म निरोधक उत्सव होइत छै। आधुनिक नारी पुत्रवती भव के स्थानमे रूपवती भव, लूपवती भव आशीर्वाद चाहैत छथि। पहिने स्वामी स्त्रीके मांग भरैत छलाह, आब स्त्री स्वामीके मांग पूरैत छथिन स्वयं कमा कऽ। कतिपय पतिमे तऽ त अक्षरक योग सेहो भऽ जाइत छनि। पहिलुक चेला चैला चिड़ैत, पहिलुका जे चेला सब छल ओ चेरा चिड़ैत छल, आब छैला बनल फिरैत अछि। छौड़ा सब छीट पहिरय लागल अछि, छौड़ी सब सूट कसय लागल अछि, जींस पहिरय लागल अछि। पहिने ओना मासीसँ शुरू करै छल, आब सिनेमा बाज सिनेमा सिनेमा जासीसँ। चित्रपट कऽ चित्रपट अंकित भऽ गेल छै। रानी सब लिडरानी बनि गेली, राजनेत्री लोकनि ओ अभिनेत्रीके कान काटि रहल छथि। पहिने अप्सरा होइत छली, आब अप्सरा होइत छथि। फैशन ओ पैशन दिन दिन बढ़ल जाइत अछि। पहिलुका नारी मन्दिरमे माथ नचबैत छली, आबक नारी माथे पर मन्दिर उठबैत छथि। हौ, आब एहि युग चक्रके के रोकि सकैत छै? हम कहलियनि, परन्तु बुद्ध, गाँधी ओ विनोबा? खटर का, हौ, बुद्ध, गांधी आ विनोबा के साधना के लोग दूर से प्रणाम करैत छनि, लगसँ आनंद लेबाक हेतु फिल्मक साधना होइत अछि। गीता गेली, गीता वाली एली, दुर्गा गेली, दुर्गा खोटे एली। लोक नूतन दिस दौड़ैत अछि। तुलसी मालासँ बेसी वैजयंती मालाक जप होइत छनि। संगममे त्रिवेणी संगमसँ अधिक मेला देखल। केहनो अकाल रहौक, सिनेमामे त्रिकाल बसन्त भेटबे करतौ, से छोड़ि कऽ कोन अभागल त्रिकाल संध्या करत गऽ? हौ, युग धर्म बदलि गेलैक। रीतिकालीन आ नायिका अमृत कलश छलकबैत छली, एहि अरीतिकालमे नायिकाक शान आलपीनक नोक पर चलैत अछि। विद्यापतिक पद छनि, पीन पयोधर दुब्बरी गाता। आधुनिक फैशन देखते तऽ पीन काटि कऽ पिन लगा दितथिन, ओहिमे पिन नहि पिन लगा दितथिन। हम कहलियै, खटर का, कतबो युग बदलो, पैघक महत्व तऽ रहबे करतै कि नहि यौ खटर का? हौ, कतेक ठाम पैघके पैघसँ छोटक मूल्य बेसी होइत छैक। जेना छोटकी अणाची बड़कीसँ तेज होइत छै। बड़की घड़ी दीवालमे टाँगल रहैत छै, छोटकी घड़ी सतत पहुँचे पर, पर, पर सजल रहैत छै। प्रेयसी प्रायशः श्रेयसीक छाती पर सवार रहैत छनि। हम कहलियनि, खटर का, एहि युगमे एतेक भ्रष्टाचार किएक बढ़ि गेल छै यौ खटर का? हौ, शरीरक जे अंग अस्थिर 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 हित होइछ से बड्ड दुर्निवार, जेना चारि आङुरक जिह्वा। तेँ हमरा लोकनिके पूर्वज लिंग वचनक अनुशासनसँ क्रियाके मर्यादित रखै छलाह। आब तऽ से बात व्याकरणे टामे रहि गेल अछि। एहि एहि आणविक युगमे गणतंत्रीय पद्धतिक उभयलिंगी व्यक्ति उभयलिंगी व्यक्तिके समान अधिकार भेट गेल छनि, तखन स्वतंत्रता ओ भ्रष्टाचारक नग्न नृत्य नहि हो तऽ आओर की होयत? हमरा मुँह तकैत देख खटरका बजला, हौ, महाजनो जेन गतः स पंथा, से हमरा लोकनिक महाजन छथि यूरोप अमेरिका। हमरा लोकनिक महाजन छथि यूरोप अमेरिका, हुनका लीक पर चलिए रहल छी आ उपाये आओर दोसर कोन अछि? हुनके लीक पर हमसभ चलि रहल छी। हम कहलियनि जे किछु गोटाके विचार छनि जे ओ पाश्चात्य दुहूके समन्वयक चाही, मध्य मध्य मार्ग उत्तम होइ छै। कटरका बिहसैत बजला, हौ, मध्यम कतहु उत्तम हो? यदि मध्यमे ग्रहण कयल जाय तहन तऽ युवतीके पति त्रिशंकु जकाँ नाभिएमे अटकल रहि जैतथि बीचो बीच, ने एक बीत ऊपर ने नीचाँ। तखन तऽ माध्यमिक शून्यवादे हाथ लगितनि। तोँ भातिज थिकह, बेसी खोलि कऽ हम की कहियौ? हम कहलियनि, खट्टर काका, अहाँके तऽ सदगन परिहासे रहैत अछि, ई कहू जे सदाचारक रक्षा केना हेतै यौ? खट्टर काका, हौ, एकर ठेका तोरे भेटलो अछि। खूब झूर कऽ तरल मोदनीक पलइ जकरा जीभ पर चढ़ि चुकल अछि से उसिनल परोड़ दिस किया तकते हौ? हौ, जखन मरचाइ मसाला खाइत खाइत सुलबाइ उखड़ि जेतौ तहन अपने पुरान चाउरक मरगिल्ला जोहने फेर भेल फिरतौ। सएह पथ्य थिक सदाचार। हौ, सदाचार पर केओ नहिए रहि सकैत अछि, तखन लाचार भऽ के भऽ जाइत अछि, तखन सदाचार पर एनहि कुशल। तोँ व्यर्थ चिन्ता किया करै छह? हम कहलियनि, खट्टर का, ई महगी देख कऽ तऽ किछु फुरिते नहि अछि। प्रत्येक वस्तुक भाव तऽ आकाश लागि गेल छै यौ। खट्टर का बजला, हौ, पहिने कवि लोकनि नव नव भाव देखै दैत छलाह, आब बनिया दऽ रहल अछि नित्य नवीन। आइ रुपैआमे 6 कनमा चाउर तऽ काल्हि 5 कनमा। हम कहलियनि, खट्टर का, आब तऽ चाउरक अभावमे अल्हुआक होटल खुलि रहल अछि। खट्टर का, हौ, आब पार्टियोमे कलाकंदक स्थान पर शकरकंद भेटतौ। तेहन समय आबि रहल छै जे बरके महुआ लऽ के महुअक हेतनि, चाउरक अभावमे जनेर लऽ कऽ दुर्वाक्षत हेतनि, दहीके बदलामे पिठार लऽ कऽ चुमाओन हेतनि। हम कहलियनि, वास्तवमे जहाँ दूध दहीके धार बहैत छल तहाँ आब देखै छियै एकदम बिल्कुल खटरका, तहाँ आब नदियो सुखायल जा रहल अछि। मेघो के जेना मूत्रावरोध भऽ गेल छनि। हम कहलियनि, खट्टर काका, किछु पंडितक कथ्य छनि जे पहिले यज्ञक धुआँ उठैत छल ताहिसँ वर्षा होइत छल। खट्टर काका, हौ, आइ काल्हि लाखक लाख रेलक इंजन ओ कारखानासँ चिमनीक धुआँ उड़ैत छै। मशीनक कोन कथा जे लोकोके मुँहसँ धुआँ उड़ैत छै। एतेक धुआँ तऽ कोनो युगमे नहि उड़ैत छलै, तखन ई धुआँधार वर्षा होमक चाही। हम कहलियै, किछु गोटे कहै छै जे लोकक पापसँ मेघ नहि बरसैत अछि। खट्टर काका, हौ, यदि मेघके एतबा बोध रहितै जे तऽ चोर बाजार पर वज्र खसबैत, से तऽ छै नहि। खट्टर काकाक इनार चटायल जा रहल छनि। खेत खाय गदहा, मारि खाय जोलहा। हम कहलियनि, खट्टर का, इएह देश थिक जहाँ ताला लगायब लोक व्यर्थ बुझैत छल। खट्टर का हँ बिहसैत बजला, हौ, ताला लगायब तऽ आइयो व्यर्थे बुझि पड़ैत अछि। जखन मौका भेटतै तोड़िए देत। हँ, एखन तऽ धातु पाठमे सबसँ बेसी चूड़ा दिनक चलती छैक। हम कहलियनि जे एखन लोक पाइक हेतु कोन कर्म नहि करैत अछि? खट्टर का, पाइ खातिर एहि डलडा युगमे एहि डलडा युगमे घीक कोन कथा जे स्त्री पर्यन्त खाँटी नहि भेटतौ आब। हम कहलियनि जे आइ काल्हि लोकक मोनमे शान्ति नहि छै, बात बातमे हड़ताल। खट्टर काका, ई हड़ताल पहिने कहाँ छलै यौ? खट्टर काका, हौ, पहिने बनिया अन्याय करै छलै तऽ राजा दिससँ हड़ताल होइ, अर्थात हाटमे ताला लागि जाय। आब तऽ हर यानी महादेवके ताल जकाँ कखन कोन बात पर तांडव मचि जायत तकर कोनो ठेकान नहि। ई हड़ताल बुझऽ जे गीता पर हड़ताल फेर देलक। हम कहलियै, से कोना खट्टर का? खट्टर का, देखऽ, गीताके मूल मंत्र छै कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन। एहि युगक मूल मंत्र छै फलस्वेवाधिकारस्तु मा कर्माणि कदाचन। हम कहलियनि जे आब तऽ अफसर लोकनिके घेराव पथराव होमय लगलनि अछि, ई सब पहिने कहाँ छलै यौ? खट्टर का, हौ, एक बेर अक्रूरक घेराव भेल रहै, गोकुलक ब्रजबाला लोकनि रथके घेर लेने रहनि अक्रूर जीके। आब तऽ क्रूरसँ क्रूर हाकिमके घेरबाक डरसँ पेटमे केराउ केराउ फूटऽ लगै छनि। एहि देशमे अन्नक भरि ठेहुन पथार लागल रहैत छल, तखन लोक लथार किएक मारितैक? आब पथार उठि गेलैक, पथराव आबि गेलैक, एकरा बाद नहि जानि की सब आयत, उठाउ पटकाउ। हम कहलियनि खट्टर कका, लोकक पेट भरल रहतैक तऽ एना नहि करत। आब खेती दिस लोकके हेबाक चाही। खट्टर कका, हौ खेती की करतै? जे हर जोतैत छल से शहर दिस मुँह केलकै, बीया बाउग करैत छल से बीए करऽ लागल, बूट उखाड़ैत छल से बूट लगाबऽ लागल, बुशर्ट पहिर कऽ कुर्सी पर बैसत कि हेंगा पर? हँ, ओकर स्त्री आब नायलन साड़ीमे खेसारी कोना खोंटतैक हौ? कृषक समुदायके कर्षण छोड़ि कऽ आकर्षण दिस दौड़ल जा रहल अछि। समाजसँ खेतिहर वर्ग लुप्त भऽ जाइत लुप्त भऽ रहल अछि। हँ, केवल ट्रैक्टर आ कंट्रैक्टर। हम कहलियै खट्टर का, आब तऽ अपने हाथमे खेती, अपने हाथसँ खेती करऽ पड़त। खट्टर का, हौ हमसभ कलम छोड़ि कऽ कोदारि धरब, हमसभ कलम छोड़ि कऽ आब कोदारि धरब, के पार लाग से पार लागत? खट्टर का कहलखिन, हौ हम आब कलम छोड़ि कऽ कोदारि धरब से पार लागत? एक गाय अछि से बलाय अछि, चारा बिन लाचार छी, आइ काल्हि मरद होइए से बरद पोसाय, तखन बटाइ नहि लगाबी तऽ उपाये की? हम कहलियनि, परन्तु आब तऽ बटाइ प्रथा समाप्त भऽ रहल अछि। खट्टर का, तकर तकर अर्थ जे खट्टर झा स्वयं जाके मटर रोपौत ग, विद्वान लोकनि खेतमे जाके ढेपा फोड़ौत ग, नहि तऽ ढेप लऽ कऽ अपने कपार फूटि जेतनि। हम कहलियनि, सरकारक नीति छै जे जे ओतऽ जे जोतए तकरे खेत। खटरका, तखन तऽ जे चराबए तकरे गाय, जे हाँकए तकरे गाड़ी, जे बहिंगा उठाबए तकरे भार, जे माफा ढोबए तकरे कनियाँ। बाह रे रीत, जकरा जकर ठेंगा तकर महींस। हम कहलियनि, खट्टर कका, एहन सहकारिताक युग, अखन सहकारिताक युग आबि गेल छै। खट्टर कका व्यंग्यपूर्वक बजला, तेँ बटाइक प्रथा खटाइमे जा रहल अछि। हौ, एक गोटाक भूमि दोसरक परिश्रम दुहू पारस्परिक सहयोगसँ बाँटि कऽ खाइत अबैत अछि। एहिमे सरकारके की बिगड़ैत छनि? बर कनियाँ राजी, बीचमे दादाजी। हम कहलियनि, खट्टर कका, अखबारमे एकटा समाचार पढ़लियैक अछि, सम्पूर्ण दरभंगा जिला दान भऽ गेल। खट्टर कका, हौ कनेक बुझा कऽ कह जे ककरा दान कऽ देलकै? हमसभ तऽ कतऽ, हमसभ कतऽ गेलहुँ? हमरा मुँह तकैत देख खट्टर कका बजला, हौ पहिने ई कह जे दरभंगा जिला छनि किनकर, आर ओ ककरा नामे दानपत्र लिख देलथिन? के राजा हरिश्चंद्र जकाँ हुनके हुनका हुनको केओ विश्वामित्र भेट गेलनि की, जिनका कुश तिल तिल दऽ कऽ गंगाजल लऽ कऽ? हम कहलियनि, से बात नहि छै। खट्टर का, तखन दान भेलै कोना से हमरा कह। यदि केवल शब्देसँ होइक तऽ बचने का दरिद्रता, जा हम सम्पूर्ण देश दान दऽ देलियै। हम कहलियनि, खट्टर का, किछु गोटाके सिद्धान्त छनि जे व्यक्तिगत सम्पत्ति उठा देल जाय। खट्टर का, तखन तऽ हमर लोटो छीन लेत, पानि कथीमे पियब? जकरा मोन हेतै से उठाके ब्रह्मभूमि दिस चलि जायत हमरा लोटा लऽ कऽ। हम कहलियै, अहाँ तऽ सब बातमे हँसिएमे उड़ा दै छियै। किछु गोटाके विचार छनि जे सामूहिक रूपसँ खेती हुए। खट्टर का, तहन तऽ साझी पोखरिवला पैर भऽ जेतौ। सब पट्टीदार बुझै छै जे भसतनि तऽ सभक जेतनि, हमर कोन गर्ज अछि जे माटि भरू गऽ। हौ, साझीके सुइ सैंग पर चलै छै। जाबत धरि अपन अपन फुट फुट आश्रम रहतैक ताबत लोक श्रम करतैक। स्व इदम हटा दहो, तखन स्वेद धाम किएक बहतै? एखन हम अपना बाड़ीमे खटैत छी जे भाँटा खायब। यदि ओहिपर सौंसे गामक हक भऽ जाय तखन हमरे कोन कुकुर कटने अछि जे माथपर पथिया उठा कऽ छड़ पर छड़ ओहिमे छीटब गऽ? आड़ि धूर मेटा दहो, लोक लोक देह नारा नरा दहो। हम किछु किछु गोटा हम कहलियनि जे किछु गोटाके मन्तव्य छनि जे उत्पादनक समान रूपसँ वितरण कयल जाय, जे उत्पादन होइ छै ओकरा समान रूपसँ वितरण कयल जाय। खट्टर कनेक फरिचा कऽ कह। हमरा बाड़ीमे एकटा बेदाना बहरायल, गाममे 2 सहस्र व्यक्ति छथि, तहन एगोटा एकटा ओ बेदाना लऽ कऽ की भेटतै? गाछमे एकटा शरबती नेबो फड़ल अछि, तखन तऽ एको गो बून्द रस एको बून्द रस किनको मुँहमे नहि जेतनि। हम कहलियनि एकरा सबसँ बेसी, जकरा सबसँ बेसी आवश्यकता हेतै तकरा भेटतै। खट्टर कका हौ जी, एक अनार आ 100 बिना बीमार, तखन तऽ फूटए कपार। गछा गाछा झखैला पर कंकरो कर्पूरिया आम भेटलै, ककरो कर्पूरिया आम भेटलै, ककरो नकभेमा। तैखन मारि बजरि जेतै, गाममे मच्छर हैत, ककरा रोहु देबै, ककरा गरचुन्नी, सीरा पुच्छी कोना बँटतै। सामान वितरण सुनबामे बड़ सुन्दर शब्द लगै छै, परञ्च करै करऽ लगबहक तऽ रन मचि जेतै, भारी मारि पड़ि जेतै। हम कहलियनि किछु गोटाके योजना छनि जे गाम भरिक भोजन एकेठाम बनाय। कटरका तखन तखन तऽ आओर रङ्गताल लागत। एखन अपना अपना घरमे जकरा जे जुड़ै छै से खाइए, केओ खुद्दी, केओ खोआ, केओ केओ नेरहा, केओ कोढ़ा कोआ। जखन समगर्दा टोकना चढ़तै तखन तऽ सब बरातिए बनि जेतै हौ। खुद्दी नेरहा के खेतै? अल्हुओ कचरैवला हलुएके जो करतै। कनेको दू रङ्ग भेलै कि हुरदङ्ग मचा देतै। जहाँ ककरो आगाँ छालही ताबत दुरुखामे काकी आबि गेल रहथिन। हँ, ईसब बात होइ छलै कि ताबत दुरुखामे काकी आबि गेल रहथिन। अहाँ बैसल बैसल छालहीके गप उड़ा रहल छी, हमर घरमे एक दाना चाउर नहि अछि, भानस कथीसँ हैत? खटर कका हमरा दिस ताकि बजला, देखै छहुन, ई उदिया उदयनाचार्यक स्त्रीसँ कम नहि छथि, रङ्गमे भङ्ग कऽ देलनि हमरा, सभटा तरङ्ग सुखा गेल हमर। पुनः काकी दिस ताकि कऽ कहलथिन, बेस, टका बाहर करू आर घैल अजबारि कऽ राखू। भविष्य पुराणमे लिखने छैक जे कलयुगमे घटेश्वर राजा हैत, अर्थात जकरा घरमे एक घैल चाउर रहतै सएह राजा कहायत। से आइ हम अहाँके घटेश्वरी रानी बना देब, नहि तऽ बुझब जे आइ एकादशीए थिक। हम कहलियै खटर कका, अहाँके गप सुनि कऽ तऽ बहुतो लोक सुनैके लेल तऽ बहुतो लोक उत्सुक छथि, यदि आज्ञा हुए तऽ किछु टटका गप छपा दी। खटर कका हौ, ककाके टटका गप सब केओ सुनता, टका केओ नहि देता, तखन छुच्छ बकवास केने कोन फल? एखन तऽ अन्न ब्रह्म ब्रह्मक साक्षात्कार दुर्लभ तखन भऽ जायत। मधुरक भोज हो तखन ने मधुर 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 गप हुए जमाय। हम भोजक आसन पर बैसै छी तऽ लगै अछि जे सिंहासन वा इन्द्रासन पर बैसल होइ। जखन गप गप रसगुल्ला ओ सप सप राबड़ी, तखन ने गप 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 सप सार्थक हुए। कमसँ कम 8टा रसगुल्ला आ गष्टापष्टक जमै छैक। हम कहलियै, परन्तु आइ काल्हि तऽ तेहन अकाल अछि। खटरका से सभक हाल बेहाल अछि। जखन माल नहि तऽ गाल कथी पर बाजत? बेताल सब तेहन ताल पसारने अछि जे लोक पिसीमाल भऽ रहल अछि। एहि जालसँ एहि जालसँ छुटकारा होय तखन ने मालक गप हो। नवका नचारी सुनने छहक? हम कहलियै, नहि यौ खटर कका। खटर कका तऽ सुनह, केहन भेल अन्हेर हो बाबा, केहन भेल अन्हेर, भात भेल दुर्लभ भारतमे, सपना धानक ढेर, आ मकइ मखाना कान कटैए, अल्हुआ खाइत कुबेर, आ मड़ुआ मिश्रीक भाव बिकाइ, जीरक भाव जनेर, सबसँ बुड़बक अन्न खेसारी सेहो रुपैआ सेर, टाका भेल टका की वस्तुक हेतु मचल अछि रेल, धर्मवला धक्का खाइत अछि पापीक हाथ बटेर, आ सह सह अछि करैत साँप सन सह सह अछि करैत साँप सन चोरबा सबके जेर। हमर ई बात सुनि कऽ तकर बाद आओर कहलखिन जे बाबा अहाँके त्रिशूल हाथमे काज देत कोन बेर, जनता दुःखसँ हहरि रहल अछि ताकि दियौ कंडेर, हे हर हे हर अहाँ बहिर भेल छी आबो सुनियौ टेर, ओ बाबा आबो सुनियौ टेर। हम कहलियनि खटर कका ई महेश वाणी हमरा नोट करा दिअ, एकदम सटीक अछि, बहुत सुन्दर महेश वाणी अहाँ कहलियै हँ। खटर कका बजला, हौ तोरा सटीक लगै छौ, हमरा चीनीक अभावमे गौरीक गौड़ीय सम्प्रदायके शरण लेबऽ पड़त, सेहो गुड़ आब दुर्लभ। वल्लभाचार्य सन वेदान्ती मधुराष्टक गबैत रहथि, गीतंग मधुरंग पीतंग मधुरंग भक्तंग मधुरंग सुप्तंग मधुरंग रूपंग मधुरंग तिलकंग मधुरंग मधुराधि मधुराधिपतिरे खिलंग मधुरम। एखन एहि समयमे रहितथि तऽ सभटा मधुरम बिसरि जैतथि। हँ, एखन तऽ चौराधि चौराधिपतिरेख मधुरम वला बात छै। भांग घोरल हेतु चीनी अछि ने गुड़, हँ छुच्छे गोला गिरै छी भांगके। ई कहि खटर कका भांगक गोला उठाके मुँहमे रखलनि आ ऊपरसँ एक लोटा पानि घट घट पीबि गेला। तऽ बेस श्रोतागण, ई एकटा रचना अहाँ सबक समक्ष खट्टर ककाके टटका गप अहाँ सबके समक्ष रखलहुँ हँ। ई केहन लागल अहाँ सबके अपना प्रतिक्रियासँ अवगत करायब। दोसर बात जे जँ केओ गोटा नव छी हमरा एहि चैनल पर तऽ चैनलके सब्सक्राइब कऽ ली, से से बारम्बार कहि रहल छी। हमर श्रोता चाहे गाँवमे रहै छी वा परदेशमे रहै छी, देशमे रहै छी वा विदेशमे रहै छी, जतऽ कतौ रहै छी, स्वस्थ रहू, निरोग रहू, अपना आचरणके पवित्र बनेने राखू। माता जनक नंदिनी जगदम्बा माँ वैदेही कृपा सदिखन अहाँ सब पर बरसैत रहए। शुभकामनाक संग जय मिथिला, जय मैथिली।